जल्दी रहबो चुपचाप हमरा तोरे घरे चल ओये हम कमाबो जे काम हेतै हम काम करबो कमाबो आ तोर पोसबो पालबो चल चल जइबे त कमाबो हां कमाबो ये ना करू देखो हम नहीं जाए घरे जाओ ये कोई के खाना त बचतै हैं अहाँ जाओ कमाए काम जे करबै त महीने महीने पैसा त देबे करबै। अरे बाप कमाबै त क्यों देते हुआ। हां त ओइ में साधा पैसा आइला पठाए ताबे हम नीक नीक कपड़ा पहिर के गहना गुड़िया पहिर के गांव में जे चलबै त लोग सब कहते देखी अठीबा के घरवाली जाय है। वाह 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 एते सुंदर विचार। देखो हां मर्दावा सब के बिगाड़े में मौगिए के हाथ रहे। जहिया नहीं कमाई छलिए त हाय सजनवा बर निमन हवा जे जे कहै छलिए से करी छलिए। आइ कमाई के नाम ले लिया त हम जाब अकेले घर आ ढोआ पटबै जे निक निक साड़ी पहन के एई गांव में थम थम घूमतै ए छोरा सब के देखाते नहीं। देख जाय के हो तो चुपचाप हमरा जरूर चल आ नहीं जे जेबे ना त ठीबा जाके दोसर बियाह कर लेबो। कथी दोसर बियाह कर लेबो? कथी आगे दोसर बियाह कर लेबो? हां कर लेबो। चल के माइक के दौड़ दऽ गेला हे भगल या कथी भेल गए माइक के निकल गई दैया रे मरकी वाला रे हमरा बेटी के मारैया। कथी भेल कथी भेल मारला का के निकल के माय गो देखी न तोर जमाई कथी कहै है कथी हम दोसर बियाह कर लेब त ओही ला कोनै छै कर दही ने मेहमान कता है के वाह आइ झाड़ा फिरे छलिया नहीं कनका कहलु ना बियाह धमकबै छियै के करा केकर बियाह है उहे फटलहबा के हमर बाप बियाह करी है केहन हमर बाप है कहबो निकल के जे बेटा बाप के बियाह में बराती जे है। अरे अमर की वाला जे होनहार बेटा रहे तकरा कहै देखिया निकम्मा है तब त कुत्ता जकाँ दशा होई आ यदि दोसर बियाह करबे त चिन्ह ले कलकतिया वाली के गांव में पैसबा आ खैनी चूना जकाँ लगा के गौआ के बांटि देबो चुटकिए चुटकिए। ओ बाबा हड्डी पिसते हमर कैला न पिसत माय छोरो न मजाक कर छले ना मनसा नहीं के my मजाक नहीं करू छलु कोई नो सुनो ना बाऊ के देखै छी इरे इरे मारते मारते भूत बना देने छी। My अहाँ से त जरूरी बात कर के छले के हमरा गांव में ना प्राइवेट स्कूल में हमरा प्यून के नौकरी भेटल है। कहते या त छोड़ देलियै यार ओ छोड़ के चलि एलियै। मरकी वाला ओका केहन है मरकी वाला गए प्यून के नौकरी है त कथी भेलै केना छोड़ केना चलि एलै यार। रे मरकी वाला नौकरी कोनो नमहर आ छोट होई है नहीं जेहने कलेक्टर के नौकरी है तेहने प्यून के नौकरी है कमा के खाई में लाज कथी के। सुनू न पहले बात अहाँ के मुंह से बेसी हाथ चली हब लातो चले नहीं नहीं रह दियो। हां हां अभी तो देर नहीं भेलिया यदि आज जे घरे चल जाबी ना तू नौकरी हमरा हाथ लग जाए पकड़ा जा। हां नौकरी पकड़ा जा चल जाओ। हम जा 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 गदिया गई बेटी के मेहमान जाब जाब करी है नौकरी छूट जात। ले रुक ना कनिका भात खा लू मेहमान बनेने छियै बखरा तुरंत तरुआ भात खाइ के नाम त मार के my my यतबे यतबे बेटा ने बाबू यतबे खाइ अहाँ के बात रखली लेकिन पेट में जगह नहीं है। हम दोनों परानी अभी चलते रास्ता में 5 स्टार होटल में खा के लिए कही हो कहिया यार नहीं के my झूठ बजै हो हम भूखले आइल छलिया खा ले ना यतबे ने my रह दियो जाय जाय हम नहीं खेब नहीं खा गया तो वही ना केना जाय दिया गौआ सब्जी देत हमरा गौआ चाय पी एक एक कप चाय दै छी बेटा बना के चाय चाय एक एक हमरे शपथ लबै छी अहाँ के बेटिया के शपथ सुनू चाय हमरा नहीं पची हम कैला चाय पीते मात्र हमरा गैस बन जाय है अब भर भर बताई लगी है ए गई गई पादा के जरूरी छलै की करिए डेमो देखो पड़ी तब आदमी विश्वास करी। ठीक है ठीक है त जइबे करब त गार्जियन के आबा दी। माया अहाँ त गार्जियन चाहे के नहीं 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 गार्जियन है उ सार बुढ़वा खाली लाठी या कथा गेलियै मनसा बाब। हां ये मनसा बताए काने पथने रही मरकी वाला एनी आओ कहू ना ये हां ये मेहमान के कहने नौकरी लागा वाला है नौकरी पियून के नौकरी पियून के हां त नहीं खाए है नहीं पिए है या कहै ही जाए विदा कह दी मेजबान यो जी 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 बाबूजी आयो अहाँ कैला के धर पर आयल छी जाय के लागी अब जाय के जिंदगी के सवाल जिंदगी के सवाल है जी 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 माछ माछ खुआ खिया साउस कहैया माछ लाबि देबै माछ हां नहीं नहीं माछ बुझत कि अनलक के माछ आ काट छोड़ले त हम पूरा देह के बाबूजी हां माछ हम नहीं पचे बचाई दिए नहीं पचैया जाय दिए अच्छा ठीक है अहाँ के विचार पेट के सवाल है चल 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 कथी कहीं हम नहीं जाए नहीं कथी भेला कहीं माय गई हम नहीं जाइबो कैला गए हमरा ग कोन राजा महाराजा के बेटी छे देखी बेटी में जलन हो बुझले तोरा जे कहे कथी बेटी के जकरे संगे बियाह लिखल रहे बियाह होई वही घर में दुख आ वही घर में सुख मिल कर दोसर के मतार जका हम नहीं छी आइ काल्हि गाँव घर में कनिको बेटी के सास जरे मुहा मुही होबो नहीं करे है कि एतऽ से मतार फोन करे है के बेटी चलि आ एते स्वर्ग हो आ 6 महीना रखै है कतबो विदागरी आयल करवाला नहीं कर देलक मुद्दा करता ई बॉन्ड बना आ जब घर बिगड़ गेल तब फेन ओहे घर में गेल हम ओहन घिरता घिन करऽ वाला मतार नहीं छी जा जा कहीं नहीं जाए के मन करियो चल कहै कहबी बेटी में जलन हो बेटी के कहै जे नैहर जो बेटी सासुर जो बहिया डोला बेटी कतौ खो काम करबे तऽ कतौ भूखले नहीं मरबे चलि जाओ जा ले अब कहै छै त चले जाय छी चल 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 रुक न मरकी वाला गोर लगै छै बाबा गोर खुशी लगै रह खुशी रह चल ओने बंठवा गोर लग जा माय गे ग पहुन मा जते जाब जाब नहि करे तते खाइब खाइब करे माय गई के गई अब हम कहिया एबौ गई दैया आगे नहीं छोट बेटा है नहीं बेटी है कहिया बजाबी एनी बाप जे मरतो तो चलि जइहे जा जा बाबू मरतो तब हाँ तऽ अखनी कोन अवसर है हो त ले जाय छी आय चल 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 जा ये बाबू के एकटा बात कहला बिसरि कते बात रही तोरा बाबू हां ये त आब ना कथी कहना बाबू हौ हां तू जल्दी ये मर जाइ हां कैला माय कथी कहलक या बाप मर जैतु ना तब यही माय कहलक हां अच्छा ठीक है सुन अभी ताले तू जो अपन ससुरा हम मतार के मरतो ने त हम खबर कर देबो तू तो रहल बाबूजी नहीं माय कहलक पहिने तोरा मारा माय के मार देबे तब तोरा पसंद बाबूजी हमरा गाड़ी में अहाँ दुनू कोई मरे के लागी झगड़ा नहीं करू मरे के लागी केहू झगड़ा कर किया हम जमाई छी हम कोन दिन काम आब हम जाइ छी बाजार से एगो जहर के शीशी कीन कर छी बड़का आधा अहाँ पी लेब आ my आधा अहाँ पी लेब आ साथे में मर जेबै ने टेंशन खत्म झगड़ा वाला बात नहीं हीरो जमाई के लिए लेकिन दिमाग नहीं है अरे बहुते है दिमाग जहर कीनब ना मेहमान ओ लक अपना घर चलि जा कैला? अपना बाऊ के पिया दे मतार के पिया दे तब ना बुझते बुढ़वा बुढ़िया जे केहन खटबान और कोई से जन्म भेल जा जा दाल नहीं करना नहीं गलत माई गोर लगी छी खुश रहो कमाओ खटाओ सास ससुर के सेवा करो बाबूजी गोर लगी छी खुशी रहू जाओ बढ़िया से मन लगा के काम करो ठीक है गोर लगाई दू ना हे मगी दहिने गोर लगाई ए भोरे भोरे 10 रुपया देने छलिया खैनी खा लेलियै हां बजबा खैनी खेबै त कहू खिया दे खैनी नहीं खाई छी हम आ 10 रुपया कहूं अभी तक जमाना में गोर लगाई दी है नहीं है 10 रुपया नहीं मेहमान सुन लक्ष्मी ककरो एक ठमा नहीं रहे आगा बाजी आयल त 20 रुपया ले जा गोर लगायो कहूं उधार है कहूं उधार मरकी वाला कमाई है जे आदमी से 10 5 के लागे ठुन कोई नहीं है जा कमाई के ना त देव देखै छियै कमाई वाला है ई जाओ चलू ना आगा बाजी आबि त बियाह जोड़ के ल ले हे भगवान दुनू जे साथे मर जतो तो जोरे कुत्ता चाव मरकी वाला जमाई से केहन काम करे लगे सुनना खैला एते भाव खाइ छै भाव नहीं खाओ ता चाबस मगी चाबस कैला या आ बुझलिए तोरा दिमाग आबि गेलो गई सुनही गई ग बिना दिमागे कई बंठवा के रखने छियै गई हम एके गो बात कहब जमे आदमी के जेना हम जमाई के मारलियै या तेना कोई गोरा नहीं मारे जाय जब प्रेम से समझेबै। आइ काल्हि जकरा में ज्ञान है से कमाई है आ ज्ञान माल जाल में नहीं रहे है तो वो नहीं कमाई है। तो हम सब गोरा के एके गो बात कह हे के हमारा सन सतवरती जग में कोई ना होई है बहिना के हमारा सन सतवरती जग में कोई ना होई है बहिना के हमारा सन सतवरती जग में हमारा सन सतवरती जग में हमारा सन सतवरती।